मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आइ साहित्यक किछु एक अलग विधा राखऽ चाहै छी। बहुत दिन भेलै, कएक गोट श्रोता लोकनिके फरमाइश सेहो कए बेर जे सर भगवतीक गीत जे अपना स्वरमे कहै छियै बिना कोनो साजके, तऽ ओ ओहि तरहके एकटा प्रस्तुति फेरसँ देल जाय। तऽ आइ विचार भेल जे प्रदीप जीके एकटा रचना अहाँ सबके समक्ष हम, भगवतीके गीत छियै, बहुत भावपूर्ण गीत छै, सबगोटा एहि गीतके गबैत हेबै, सुनैत हेबै, तऽ एकरा हम अपना ढङ्गसँ जे छै से अहाँ सबके समक्ष प्रस्तुत कऽ रहल छी। आइ एकटा ई गीतक विधा माता रानीके लेल हम राखि रहल छी। आशा ई जे अहाँ सबके नीक लागत। माता रानीके भेँट छियै। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। रचनाकार प्रदीप जी कहबे केलहुँ, प्रदीप जी रचनाकार छथिन। ई बहुत भावपूर्ण गीत छै, सुनियौ। जगदम्ब अहीं अवलम्ब हमर, जगदम्ब अहीं अवलम्ब हमर, हे माय अहाँ बिनु आस ककर। जगदम्ब अहीं अवलम्ब हमर, हे माय अहाँ बिनु आस ककर, हे माय अहाँ बिनु आस ककर। जगदम्ब अहीं। हे माय अहाँ दुख नहि सुनबै तऽ जायके हम ककरा कहबै। हे माय अहाँ दुख नहि सुनबै तऽ जायके हम ककरा कहबै। अछि बीच भँवरमे नाव हमर, अछि बीच भँवरमे नाव हमर, हे माय अहाँ बिनु आस ककर। जगदम्ब अहीं अवलम्ब हमर, हे माय अहाँ बिनु आस ककर। जगदम्ब अहीं। काली लक्ष्मी कल्याणी छी, ताराम्बे ब्रह्माणी छी। काली लक्ष्मी कल्याणी छी, ताराम्बे ब्रह्माणी छी। करू माफ जननी अपराध हमर, करू माफ जननी अपराध हमर, हे माय अहाँ बिनु आस ककर। जगदम्ब अहीं अवलम्ब हमर, हे माय अहाँ बिनु आस ककर। जगदम्ब अहीं। हम भरि जगसँ ठुकरायल छी माँ, अहीँके शरणमे आयल छी। हम भरि जगसँ ठुकरायल छी माँ, अहीँके शरणमे आयल छी। अछि पुत्र प्रदीप बनल टूअर अछि पुत्र अहीँक बनल टूअर हे my अहाँ बिनु आस ककर जगदम्ब अहीं अवलम्ब हमर हे my अहाँ बिनु आस ककर हे my अहाँ बिनु आस ककर हे my अहाँ बिनु आस ककर। बेस श्रोतागण, आइ एकटा ई माता रानीके भेंट एकाएक याद आबि गेल। प्रदीप जीके ई गीत जे छै से सभगोटा गबै छी, सभगोटा सुनै छी। एकरा हम अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। आग्रह जे अपन कमेन्टसँ अवगत कराबी। कमेन्ट अहाँ सबके जे अबैए ओहि कमेन्टसँ जे छै से हमरा ई प्रेरणा भेटैए जे हम अपना मैथिली सिनेही चैनलपर मे की की आओर चीज सब जे छै से शुरुआत तऽ हम एहि चीजसँ केने छलहुँ। मैथिली सिनेहीके अहाँ नीचाँ जेबै देखबै सबटा रॉ सिंगिंग छै, बिना कोनो साज बाजके हम गाना गयने छियै। गीत भगवतियेके गीत सब गयने छियै, भगवतीके गीत छै, सब तरहके छै, लोकगीतो सब कए गो हम गयने छियै। तऽ हमर ई प्रयास रहैए जे साहित्यके सब विधा जे छै से एहि चैनलपर मे रहक चाही आ आइ हम ई चीज रखलहुँ हँ। अहाँ सब अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। जाइत जाइत सिर्फ एके गो बात कहै छी, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरण पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।